बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरा सब एखनो धरि प्रेरितक काजक पोथीके पहिल प्रभागमे छी, जे एहि कथाके घोषणा करैत अछि कि प्रभु यीशु मसीह पवित्र आत्माक सहायतासँ काज कऽ रहल छथि आ एहि काजक लेल ओ प्रेरित लोकक माध्यम अपनाबैत छथि वा बनाबैत छथि। ओ सब ओहि कालमे यरूशलेममे छलाह, अर्थात ओ अपन काजक प्रेरितक सहायतासँ यरूशलेममे कराबैत छलखिन। एहि बातक हमरा सब एहिठाम देखैत छी। आरम्भ करनाइ अर्थात आरम्भ करनाइ प्रभुक काज छनि आ समापन करनाइ सेहो प्रभुक काज छनि। हमरा सब तऽ मात्र एकटा यंत्र छी जे प्रभु हमरा सबके इस्तेमाल करैत छथि। हमरा सब पछिला अध्याय में कलीसियाक जन्मक होइत देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह के कृपा सँ कलीसियाक जन्म भऽ जाइत अछि, अर्थात मंडली बना बना कऽ लोक प्रभुक आराधना करनाइ आरम्भ कऽ देलखिन। यैह भेल कलीसियाक जन्म। अर्थात प्रभु यीशु मसीहक आराधना करैवला मंडली के हमरा सब कलीसिया कहैत छी। कलीसियाक जन्म पेंतीकोस्तक दिन होइत अछि। यहू बातक ज्ञान हमरा सभक भेल। एकटा एहन दिन छल जकरा विषयमे बड्ड नीकसँ बतायल गेल छैक। पतरस एकटा लंगड़ा भिखारके नीक करैत छथि। एक दिन पतरस आर यूहन्ना तेसर पहरमे प्रार्थनाक कालमे मंदिर जा रहल छलाह। एहि बातक हमरा सब तेसर अध्याय के एक पद में देखैत छी। एक बेर आर देखियौ एहि पदक। एक दिन पतरस आर यूहन्ना तेसर पहर में प्रार्थनाक काल में मंदिर जा रहल छलाह। ई लगभग संध्याक बलिदानक काल छल, जहन पुरोहित होम बलि चढ़ेबाक लेल जा रहल छलाह। एहि दृश्यक हमरा सब एहिठाम देखैत छी। जाहि बातक लूकाक रचल सुसमाचार में सेहो देखायल गेल छैक। बा एना कहियो हमरा सब जहन लूकाक रचल सुसमाचारक अध्ययन करैत छलहुँ हेँ तऽ एहि विषय में हमरा लोकनि देख चुकल छी। जकरिया मंदिर में होम बलि चढ़ेबाक हेतु जा रहल छलाह, वएह स्थिति यहू ठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि संझाक बेरामे लोकसभ प्रार्थनाक उद्देश्यसँ मन्दिर जा रहल छलाह। ओहि कालमे किछु लोक जन्मक एकटा लाँगड़ मनुखकेँ आनि रहल छलाह। ओ हुनका सभक मन्दिरक सुन्दर नामक फाटकक लग बैसा दैत रहथि, जाहिसँ ओ मन्दिरमे आबय-जाबयवलासँ भीख माँगैक। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके तेसर अध्यायक दोसर पदमे देखैत छी। ई मनुख अपन मायके पेटसँ लाँगड़े जन्म नेने रहथि, सेहो एहि बातक विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। हमर भाइ बहिन, केओ जन्मसँ आन्हर जन्म लैत छथि, केओ जन्मसँ नांगड़े जन्म लैत छथिन। ई तऽ प्रभुक इच्छा अछि, हमरा लोकनि एहिमे किछु नहि कऽ सकैत छी। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे काज प्रभु यीशु मसीह करैत छलखिन, वएह काज आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी कि हुनक शिष्य, हुनक प्रेरित सब करैत छथि। ओ नित्य दिन ओही ठाम आनल जाइत रहथि जाहिसँ ओ बैस कऽ भीख मांगैक। मुदा ओ सब जानि बुझि कऽ एहि कथाक होइत देखैत रहथिन, किएक तऽ हुनका एहि बातक ज्ञान रहनि कि जे केओ एहि दिस दऽ कऽ जेताह, हिनका एना बुझि कऽ अर्थात लाँगड़ बुझि कऽ लोक किछु ने किछु भीख दऽ देथिन। मुदा जे केओ एहिठामसँ हुनका दऽ कऽ जाइत रहथिन, ओ हुनका दिस आशाक साथ नजरि उठा कऽ देखैत रहथिन कि ओ हुनका भीख देनि। जहन ओ पतरस और यूहन्नाक मंदिर में जाइत देखलथि तहन हुनकोसँ ओ भीख मांगलथि। एहि बातक हमरा लोकनि तेसर पद में देखै छी। जहन ओ पतरस और यूहन्ना के मंदिर में जाइत देखलथि तहन हुनकासँ ओ भीख मांगलखिन। पेंतिकोस्तक पबनी के बाद ओ सब मंदिर में आराधनाक उद्देश्य सँ जा रहल छलाह। ओहिठामक सबटा विश्वासी इसराइली और यूनानी छलाह। ओ पतरस और यूहन्ना सँ किछु भेटबाक आशा में भीख मांगलखिन, किएक तऽ हुनक यह आदत रहनि, ओ भिखार छलाह। हुनका यह आशा रहनि कि जे केओ हुनका लग दऽ कऽ जेता हुनकासँ ओ भीख मांगथिन आ किछु ने किछु हुनकासँ भेटथिन। एहि आशासँ भिखार भीख मांगैत रहथिन। जे सुन्दर नामक फाटक पर बैसल छलाह बा एना कहियो कि लोक हुनका ओहिठाम आनि कऽ बैसा दैत रहथिन जाहिसँ ओ आबै जाबै बलासँ भीख मांगैक। पतरस यूहन्नाक संगे हुनका दिस बड़ ध्यानसँ देखलथि आर ई कहलनि, हमरा दिस देखू। ओ हुनका किछु पाबैक आशासँ हुनका दिस ताकऽ लगलखिन। हमर भाय बहिन, मान लियौ कि एहि तरहक बात केओ कहत अहूँसँ कह हमरा दिस देखू, हम अहाँके किछु देब, तऽ किएक नहि अहूँ हुनका दिस देखबनि। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु यीशु मसीहक वचन एहि बातक ज्ञान हमरा सब गोटेके दऽ रहल छथि कि हमरा सभक आशाक दृष्टिसँ प्रभुक दिस देखबाक चाही, कोनो मनुखक दिस नहि। एहि बातक ज्ञान एहिठाम यूहन्ना हुनका देलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। पतरस हुनका एहि बातक सिखाबैके इच्छा राखलखिन कि हिनका एहि बातक हम ज्ञान दऽ दियनि कि कोनो मनुख अहाँके नीक नहि कऽ सकैत छथि। अहाँ तऽ एहि तरह सम्पूर्ण जिंदगी भीखे मांग कऽ काटि देबै आ तकरा बादमे हम मरि जायब। मुदा कि एहि बातक अहाँ कहियो चिंता करलहुँ हेँ कि जहन हम मरि जायब तकरा बाद अहाँके जिंदगीके की होइत? हमर भाय बहिन, एहि जिंदगीके मुअलाक बादो एकटा जिंदगी अछि। जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहक संगे अपन जिंदगी नहि बितायब तऽ एहि जिंदगीके बड कष्टकर जिंदगी भऽ जायत। यहूसँ बढ़ि कऽ हमरा सब कष्टमे पड़ि जायब। जहन ई दोनों मनुख एहि आदमीके ऊपर अतेक ध्यान देलाह तहन ओ भिखार हुनका दिस बड ध्यानसँ देखऽ लागलनि जे हुनकासँ किछु पौताह। हमर भाय बहिन, पाबैके इच्छासँ ओ सब हुनका दिस देखऽ लागलनि। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभुक वचन एहि बातक ज्ञान हमरा सब गोटेके दऽ रहल छथि कि अहाँ जँ पाबैके इच्छा राखैत छी, जँ अहाँके जिंदगीमे कोनो तरहक इच्छा अछि, एहन कोनो मनुख नहि अछि कि हुनका जिंदगीमे किछु ने किछु पाबैके इच्छा नहि रहनि, सबके रहैत छनि। इच्छा रखनाइ कोनो बुरा सेहो नहि थिक, अहाँ राखि सकैत छी। मुदा जहन अहाँ मनुखक दिस आशाके दृष्टिसँ देखैत छी तऽ अहाँ निराशामे बदलि जायब, अर्थात अहाँके जिंदगी निराश भऽ जायत। मुदा जँ अहाँ आशाके साथ प्रभुके दिस देख रहल छी तऽ ई घटना अहाँके जिंदगीमे नहि होइत। पतरस कहलनि, सोना और चानी तऽ हमरा लग नहि अछि। कनि ध्यान दियौक। पतरस कहलनि, सोना और चानी तऽ हमरा लग नहि अछि, मुदा जे किछु हमरा लग अछि ओ हम अहाँके दऽ रहल छी। यीशु मसीहके नामसँ चलू फिरू। ई एकटा महान चमत्कार हमरा सब एहिठाम देखैत छी। तेँ एहि चमत्कारक कलिसियाके चमत्कारक संज्ञा देवल गेल अछि, किएक तऽ पतरस आर यूहन्ना कलिसियाक सदस्य छलाह, ओ सब प्रेरित रहथि, अर्थात यीशु मसीहके शिष्य ओ सब छलाह आ हुनका माध्यमसँ एहिठाम हमरा लोकनि एकटा चमत्कार होइत देखैत छी। यैह काज प्रभु यीशु मसीह अपन दैहिक अवस्थामे कयने रहथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह ई काज पवित्र आत्माक सहायतासँ कऽ रहल छथि आ इस्तेमाल ओ अपन शिष्य सबके कऽ रहल छथिन। अर्थात यहू ठाम ई काज प्रभु यीशुए मसीहक दिससँ भऽ रहल छनि। मुदा ओ अपन शिष्य पतरस आर यूहन्नाक इस्तेमाल करैत छथि। हमर भाय बहिन, एहि तरह अहूँ परमेश्वरक लेल काज कऽ सकलहुँ हेँ जँ अहूँ प्रभुक लेल यूहन्ना आ पतरसक जकाँ ठाढ़ भऽ जेबैक। हमर भाय बहिन, ओ भिखार बड आशाक साथ हुनका दिस देखलनि, मुदा हुनका किछु नहि भेटलनि। पतरस आ यूहन्ना हुनकासँ कहलनि कि हमरा लग सोना आ चानी तऽ नहि अछि, मुदा हमरा लग जे किछु अछि ओ हम अहाँके दऽ रहल छी। अहाँ प्रभु यीशु मसीहक नामसँ चलू फिरू। हमर भाय बहिन, एहिसँ आर नीक बात ओ हुनका की दऽ सकैत रहनि? कनिक अहाँ ध्यान दऽ कऽ देखियौ, किएक तऽ प्रभुक तरस हुनका ऊपर आबि गेलनि। अर्थात परमेश्वरक आत्मा हुनका जिंदगी में काज केलनि आ ओ नीक भऽ गेला, सेहो हमरा लोकनि आगू देखब। अर्थात पतरस और यूहन्ना हुनका सभक महानताक दिस लऽ जेबाक कथा कहैत छथिन। अर्थात ओ प्रभु में ओहि भिखार के बातक बता रहल छथि कि अहाँ जे काज कऽ रहल छी ई काजक लेल अहाँ संसार में नहि पठाओल गेलहुँ हेँ। अहाँक काज अछि परमेश्वरक वचनक बुझनाइ, प्रभुके जाननाइ आ हुनक संगतिमे रहि कऽ अपना लेल उद्धारक बाट खोजि कऽ उद्धारक बाट दऽ कऽ चलनाइ। ई देख कऽ पतरस लोकसँ कहलनि, हे इस्राएली लोकनि, अहाँ सब एहि मनुखके देख कऽ किएक अचम्भा कऽ रहलहुँ हेँ? किएक तऽ ओ ठीक भऽ गेल छलाह। अहाँ एहि तरह हमरा दिस किएक देख रहलहुँ हेँ? मानू जेना हमही अपन सामर्थ्यसँ हिनका नीक कऽ देने छियनि। एहिठाम पतरस आओर यूहन्ना एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि एहि भिखारके हमरा लोकनि ठीक नहि कयलहुँ हेँ, मुदा स्वयं प्रभु हिनका ठीक कयने छथि। ई अचम्भाक काज कोनो हम नहि कऽ सकैत छी वा हमरा दिससँ नहि भेल अछि। ई अचम्भाक काज स्वयं प्रभु यीशु मसीह एहि भिखारक जिनगीमे कयने छथि। ओ कहैत छथि कि हम अपन सामर्थ्यसँ तऽ नहि, मुदा प्रभुक सामर्थ्यसँ ई काज हिनका जिनगीमे भेल छनि। अहाँ एहि बातक विश्वास करू। जँ अहाँ एहि बातक विश्वास करैत छी तऽ अहूँ सब परमेश्वरक नीक काज होइत, अचम्भाक काज होइत, चमत्कारक काज होइत अपना जिनगीमे देख सकैत छी। आ हिनका चलै फिरै लायक बना देलखिन। ई काज प्रभु हुनका जिंदगी में करलखिन, मुदा माध्यम बनलाह पतरस आ यूहन्ना। एहिठाम अहाँ यहूदीक लग किछु भविष्यवाणी छै जे दाऊदक मंदिर में भेल छलैक। अर्थात ओ सब एहि बातक विश्वास करैत रहथिन कि जे किछु भविष्यवाणी भेल रहैक तकर पूर्ति एहिठाम भऽ सकैछ। अर्थात पवित्र आत्माक काज बड नीकसँ ओहिठाम भेलैक। सेहो अहाँ देख सकैत छी कि पवित्र आत्माक काज एहिठाम जागृत अवस्थामे हुनका सभक मध्यमे भेलनि आ प्रभु हुनका नीक कऽ देलखिन, सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। आब आगू हमरा लोकनि देखब, पतरस एहिठाम एकटा बातक बड स्पष्ट जकाँ बता रहल छथि जे ई काज हमरा सभक दिससँ नहि, मुदा प्रभुक दिससँ अर्थात प्रभु यीशु मसीहक दिससँ भेल अछि, जे अखन पवित्र आत्माक रूपमे हमरा सभक मध्यमे उपस्थित छथि। एहिठाम पतरस इसराइलीके प्रभुक दिस आनैके इच्छा राखैत छथि आ हुनका सभक बता रहल छथि कि अहाँ सब भटकि कऽ एम्हर ओम्हर नहि जाउ, किएक तऽ प्रभु अहाँके आदिये कालसँ मदद केने छथि, एखनो ओ अहाँके मदद करबाक लेल तैयार छथिन। ओ हुनका सभक प्रभुक प्रेममे अनैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक प्रेम हुनका सभक मध्यमे आबि गेलनि। अर्थात हुनका एहि बातक अनुभूति भऽ गेलनि कि प्रभु यीशु मसीह हुनकासँ प्रेम राखैत छथिन। भविष्यवक्ता सामुएलसँ लऽ कऽ तकरा बाद आबयवला भविष्यवक्ता धरि जतेक भविष्यवक्ता परमेश्वरक वचनक कहैत रहथि, ओ सब केओ एहि दिनक सन्देश देने रहथि। अर्थात एहिठाम पतरस और यूहन्ना एहि बातक सेहो गवाही दैत छथिन कि जतेक भविष्यवक्ता सब एहि संसार में आयल छलाह, ओ सब एहि दिनक देखैके इच्छा राखैत रहथिन कि प्रभुक भक्त एहि तरहक चमत्कार कऽ सकैत छथि। मुदा आजुक दिन अहाँ ओहि सबटा भविष्यवाणीके पूर्ण होइत देखैत छी। ई एकटा महान बात आ महान घटना एहिठाम भेलैक, तकर अनुभूति सेहो अहाँके होइत। भविष्यवक्ता परमेश्वरक वचनक एतेक नीकसँ एहिठाम बता रहल छथि, तकर अनुभूति अहाँ कऽ रहल छी। तहनहुँ एहि पदक एक बेर आर हमरा लोकनि देखब। भविष्यवक्ता सामुएलसँ लऽ कऽ तकरा बाद आबयवला भविष्यवक्ता धरि जतेक भविष्यवक्ता परमेश्वरक वचनक कहैत रहथि, ओ सब केओ एहि दिनक सन्देश देने रहथिन। हमर भाय बहिन, एहि दिनक सन्देश देबाक लेल ओ सब एहि संसारमे पठाओल गेल छलाह कि जे केओ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास करताह ओ एहि दिनक अपन आँखिसँ देखताह। अर्थात एहिठाम यूहन्ना आ पतरस एहि बातक सेहो बता रहल छथि कि भविष्यवक्ता सब स्वर्गसँ जहन एहि बातक देखैत होथिन तऽ हुनका सभक बड्ड आनन्द भेटैत होतनि कि प्रभुक काज हिनका सभक माध्यमसँ अर्थात प्रेरितक माध्यमसँ भऽ रहल छनि। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक बहुत बेर अपन मुखारवृन्दसँ कहलनि, बाजलनि कि जे केओ हमरा ऊपर विश्वास राखैत छथि आ संदेह नहि करैत छथि ओ हमरोसँ बड्ड पैघ पैघ काज कऽ सकैत अछि। एहि बातक अधिकार हम हुनका देलहुँ हेँ। एहिठाम हमरा सब पतरसके आ यूहन्नाके एकटा गंभीर शिष्यक रूपमे देखैत छी। ओ सब जहन भिखारके प्रभुक नामसँ चंगाइ कऽ देलनि, एहिके बादो ओ सब कहैत छथि कि अहाँ हमरा दिस किएक ताकैत छी, हम हिनका अपन सामर्थ्यसँ ठीक नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि कयने छियनि, मुदा ई तऽ प्रभु यीशु मसीहके सामर्थ्य छनि जाहि सामर्थ्यसँ ई सब नीक भेल छथि। हमर भाइ बहिन, इएह सामर्थ्यक आवश्यकता आजुक कलीसियाके अछि। जँ आजुक कलीसिया एहि तरहक सामर्थ्य प्राप्त कऽ लेक तऽ हम सोचै छी कि परमेश्वरक वचन सब मनुखक जिंदगीमे काज करनाइ आरम्भ कऽ देतीक। हमरा सब कहियो कहियो निराश भऽ कऽ एहि तरहक बात करनाइ बंद कऽ दैत छी, ई बात नहि भऽ सकैछ। अहाँ भविष्य वक्ताक संतान और ओहि बाचाक भागीदार थिकहुँ हेँ जे परमेश्वर अहाँक पूर्वजसँ स्थापित कयने छलाह। ओ अब्राहमसँ बाजने रहथि, अहाँक वंशक कारणे सब राष्ट्रक लोक आशीष पायत। कनिक ध्यान दियौक, अब्राहमसँ परमेश्वर कहलनि कि अहाँक वंशजक कारणे समस्त राष्ट्रक लोक आशीष पौताह। एहिठाम कोनो एक राष्ट्रक विषयमे नहि, एक गाम आ एक समाजक विषयमे नहि, मुदा सम्पूर्ण पृथ्वीक राष्ट्रक कथा कयल गेल छैक। एहिठाम बतायल गेल छैक समस्त राष्ट्रक लोक, अर्थात कोनो एकटा राष्ट्र नहि, एहिठाम सम्पूर्ण संसारमे जतेक राष्ट्र अछि। परमेश्वर अपन लोकके प्रेम राखैत छै तऽ अहाँ कतहु रहू। हमर भाइ बहिन, अहाँ कतऽ रहैत छी, अहाँ कोन अवस्थामे छी, अहाँ कतऽ तकलीफमे पड़ल छी, अहाँके की समस्या अछि, ओहि सबटा बातक प्रभु खूब नीकसँ जानैत छथि। आब ई बात अहाँके ऊपर अछि कि ओहि बातक ऊपर अहाँ कतेक गंभीरतासँ विचार करैत छी आ कतेक गंभीर रीतिसँ विश्वास सेहो राखैत छी। परमेश्वर अपन सेवकके जीवित उठा कऽ सर्वप्रथम अहाँके लग पठौलथि, जाहिसँ अहाँमे सँ सब केओके खराब बाटसँ घुरा कऽ आशीषमे दैत। एहिठाम हमरा लोकनि एकटा बात आर देखैत छी। प्रेरित हुनका सभक बता रहल छथि कि परमेश्वर अपन सेवकके जीवित उठा कऽ सर्वप्रथम अहाँके लग पठौलथि, जाहिसँ अहाँमे सँ सब केओ खराब बाटसँ घुरि कऽ आशीषक बाटमे आबी। हमर भाइ बहिन, परमेश्वर चाहैत छथि कि जँ अहाँ खराब बाटमे छी तऽ अहाँ नीक बाटमे आबि जाउ। जँ अहाँके मन प्रभुमे कम लागैत अछि तऽ अहाँके मन प्रभुमे खूब लागैक, अर्थात अहाँ प्रभु यीशु मसीहमे सैद घड़ी मगन रहू, यैह प्रभुक इच्छा अछि। कनेक अहाँ संसारक दिस ध्यान दियौक। एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि मान लियौक सांसारिक दृष्टिकोणसँ अहाँ खूब परिपूरित लोक छी, तऽ की संसारक शान्ति अहाँक संगे जायत? की संसारक समृद्धि अहाँक संगे जायत? की संसारक जतेक झकझकौआ अहाँ देखैत छी कि अहाँक संगे रहत? हमर भाइ बहिन, संसारक झकझकौआके देख कऽ एम्हर ओम्हर अहाँ नहि जाउ, किएक तऽ प्रभु अहाँके शोर पारि कऽ बजा रहल छथि कि यौ हमर धियापुता, हमरा लग चलि आउ, किएक तऽ हम अहाँके पिता थिकहुँ हेँ। हमर भाइ बहिन, ओ हमरा सब गोटेक आत्मिक पिता छथि, हमरा सभक प्रभु छथि, तहन किएक नहि हमरा सब हुनका दिस आबी? किएक एम्हर ओम्हर जाकऽ संसारक झकझकौआके देख कऽ अपन प्राणक अनेरे अनर्गलमे डालि कऽ एहिठामसँ विदा ली? हमर भाइ बहिन, विदा लैके सबसँ नीक बात यह थिक कि हमरा सब प्रभुक संगे अपन जिंदगीके बिताबी। तहन ई अनुग्रहके काल अछि जाहि कालमे हमरा सब छी। तहन मसीही जिंदगीमे एहि बातक बड नीक अनुभूति अछि जे अनुग्रहके काल जहन हमरा सभक बीचमे अछि तऽ एहि कालमे हमरा सब मसीहके ग्रहण करी आ हुनका संगे चली, जाहिसँ मसीहके अस्वीकार करैके हिम्मत हमरा लोकनि नहि करियैक। हमरा सब केओ एहि तरहक बात कहियो कहियो अपना जिंदगीसँ करैत छी। विशेष रूपे हम कलीसियासँ आग्रह करैत छी कि ओ खूब मिलजुल कऽ प्रार्थना करैक, जाहिसँ परमेश्वरक आत्मा सम्पूर्ण पृथ्वी पर मंडराबैक आ परमेश्वरक काज हुएक आ लोक एहि बातक चिन्हैक कि प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि। एहि बातक हुनका संवेदनता नित दिन भेटनि। एहि बातक अनुभूति हुनका सैद घड़ी हुएन कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रेम राखैत छथिन। हमर भाय बहिन, कोनो खास मनुखसँ नहि, कोनो खास राष्ट्रसँ नहि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रभु यीशु मसीह प्रेम राखैत छथि। किएक तऽ सबके सृष्टिकर्ता परमेश्वर छथि, तहन हुनका मालूम छनि कि हुनक धिया-पुता कतऽ कतऽ छथि, कतऽ रहैत छथि, कोन अवस्थामे छथि। प्रभुके एहि सबटा बातक ज्ञान छनि। प्रेरितक पोथीमे एहि बातक सेहो बतायल गेल छैक कि नीक कलीसियाक सबसँ नीक काज इएह होइत जँ हमरा सब मनुख जातिक लेल बैस कऽ प्रार्थना करी, विशेष रूपेँ अपन पड़ोसीक लेल, अपन गाम समाजक लेल। जँ बैस कऽ अहाँ प्रार्थना करैत छी तऽ हम इएह कहब, अहाँ बड्ड नीक कलीसियाके सदस्य थिकहुँ हेँ आ अहाँक कलीसिया खूब नीक काज कऽ रहल अछि। आब आजुक सन्दर्भमे अहाँ एहि बातक एहि तरहे बुझि सकैत छी कि प्रभु अहाँसँ कतेक नेह राखैत छथि। समापनक दिस जँ अहाँ बढ़ि रहल छी तऽ परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। हमर भाय बहिन, ओ भिखार जहन पतरस आ यूहन्नाक दिस खूब आशाके साथ देखलनि तऽ हुनका इएह आशा रहनि कि हिनकासँ सोना चानी वा किछु पाइ कौड़ी भेटत, मुदा ओ हुनका कहलनि कि हमरा लग तऽ किछु नहि अछि, मुदा जे किछु अछि से हम अहाँके दऽ रहल छी, ओ अछि परमेश्वरक प्रेम, हुनक सामर्थ्य। अहाँ जे लाँगड़ छी, अहाँ ठीक भऽ जाउ। ओ बाजि देलखिन आ ओ ठीक भऽ गेलाह आ चलऽ फिरऽ लगलाह। हमर भाय बहिन, जे सबसँ बेसी हुनका आवश्यकता रहनि कि हुनक लंगड़पन दूर हुअनि, से ओ सब हुनका दूर कऽ देलनि। हमर भाय बहिन, हुनक लंगड़पन दूर भेलाक कारणे ओ परमेश्वर पर विश्वास कयलथि। एहि तरहक सेहो अभिव्यक्ति भेटैत अछि। पवित्र पोथी एकटा विद्वान कहैत छथिन कि एहि तरहक लोक प्रभुमे आबैत तऽ छथि, मुदा किछु दिनक बाद ओ प्रभुके छोड़ि कऽ चलि जाइत छथिन। हमर भाय बहिन, एहि तरहक काज नहि करब। जँ प्रभु अहाँक जिंदगीमे काज कयने छथि, जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी, तऽ जरूर अवश्यक अहाँ परमेश्वरक काजक अपना जिंदगीमे होइत देखब। एहिमे संदेह अहाँ नहि राखब, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि जे केओ संदेहक दृष्टिसँ प्रभुक दिस देखैत छथि, हुनक मन पूर्ण नहि होइतनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।